नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरू में मुख्य समाचार। जानकी नवमी जनकपुर सहित विभिन्न स्थान में धूमधाम संग मनाओल गेल। जानकी मंदिर में जन्मोत्सव कार्यक्रम भेल। भारतीय प्रधानमंत्री मोदी के जनकपुर भ्रमण के तैयारी तीव्र। प्रदेश सरकार आ सुरक्षा निकाय बीच परामर्श। प्रदेश नंबर 2 सरकार से 3 महीना के लेल बजट प्रस्तुत। 1 अरब 2 करोड़ बजट आनल गेल। 12 में करेंट लाग के 1 गोटे के मृत्यु। सप्तरी जंगली हाथी के आक्रमण से 1 गोटे के जान गेल। आ कांग्रेस भीतर सभापति देउवा प्रति के आक्रोश कायमे। तत्काल महाधिवेशन कर युवा नेता सभक मांग। आब समाचार विस्तार से। काल्हि माता जानकी के जन्मदिन अर्थात जानकी नवमी भव्य रूप में मनाओल गेल अछि। काल्हि जनकपुर सहित ठाम में विभिन्न कार्यक्रम क जानकी नवमी मनाओल गेल। धर्म ग्रंथक अनुसार त्रेता युग में काल्हिक दिन माता सीता प्रकट भेल छली। राजा जनक संतान प्राप्ति कामना करैत यज्ञ भूमि तैयार कर जमीन जोतैत काल पृथ्वी से बालिका भेटल छल। जोतल गेल भूमि आ हरक फार के सीता कहल जाइत अछि, जे पृथ्वी से भेटल बालिकाक नाम सीता राखल गेल बताओल जाइत अछि। जानकी नवमीक दिन व्रत बैसबाक सेहो परंपरा रहल अछि। एहि दिन व्रत बैसला से पृथ्वी के दान फल आ 16 महानक दान के फल प्राप्ति हेबाक विश्वास समेत अछि। जानकी नवमी के अवसर पर जानकी मंदिर के श्रृंगार कयल गेल अछि त 52 कुट्टी 72 कुंड कहल जाय वाला जनकपुर धामक विभिन्न स्थान में भक्तजन कीर्तन भ रहल छल। जानकी जन्मोत्सव के अंतर्गत काल्हि साँझ विशेष शोभा यात्रा आ जानकी आरती के आयोजना कयल गेल छल। तहिना रामायण सभा के आयोजना कयल गेल छल। सभा में नेपाल आ भारत से आयल विद्वानक संगे साधु संत तथा भक्तजन के उपस्थिति छल। एहिसँ पहिने काल्हि भिनसरे पूर्णान्विक दूधमती नदी में शाही स्नान कयल गेल छल। नेपाल तथा भारत के साधु संत, तीर्थयात्री, प्रशासनिक निकाय के प्रमुख सब सर्वसाधारण सहित शाही स्नान में सहभागी भेल छल। पौराणिक काल में जानकी के जन्म भेल समय दूधमती माता दूध लऽ कऽ पताल से नदी के रूप में उत्पन्न भेल बताओल जाइत अछि। ते आजुक दिन पवित्र हेबाक दूधमती नदी में सामूहिक स्नान कयल गेल छल, जे जानकी मंदिरक सहायक महंत राम रोशन दास बतौलनि। जानकी के संबंध रहल प्रमाणित हेबाक सहायक महंत दासक कथन अछि। जानकी नवमी के अवसर में वैशाख 10 से 12 गते धरि रामायण मेलाक समेत आयोजना कयल गेल छल। भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जनकपुर भ्रमण के तैयारी तीव्र कयल गेल अछि। प्रदेश नंबर 2 मुख्यमंत्री लालबाबू राउत के अनुसार मई महीना के दोसर हफ्ता आ सकभर में 11 तारीख के दिन मोदी जनकपुर धाम अयबाक कार्यक्रम रहल अछि। जहाँ बैठकको मितिको कुरा गर्नु हो, मईको दोस्रो सप्ताह हो र मलाई लाग्छ कि मोस्ट प्रोबेबली 11 मईतिर हुने हो। जानकी मन्दिरमा उहाँको त्यहाँ चाहिँ पूजा पाठ हुन्छ। त्यसपछि 12 बिघामा जुन उहाँ नागरिक अभिनन्दनको कार्यक्रम हुनेछ। जानकी मंदिर में पूजा पाठक लेल आबऽ लागल भारतीय प्रधानमंत्री मोदी के जनकपुर धाम स्थित 12 बीघा रंगभूमि मैदान में नागरिक अभिनंदन करबाक समेत मुख्यमंत्री राउत जानकारी देलनि। मोदी के भ्रमण सफर सुरक्षित आ भव्य बनाबऽ प्रदेश सरकार तैयारी समेत शुरू केलक अछि। काल्हि मुख्यमंत्री लालबाबू राउत, प्रदेश के गृहमंत्री, जनकपुर धामक मेयर, तीनू तहक सुरक्षा निकाय के प्रमुख सब, प्रदेशक मंत्री सब, सचिव सबके बजा कऽ तैयारी के लेल परामर्श केने छलथि। सम्माननीय प्रधानमंत्री आदरणीय मोदी जी को जनकपुर भिजिट को मा केन्द्रित भएर आजको बैठक बसेको छ। उहाँको बैठकलाई, उहाँको भिजिटलाई कसरी भव्यताका साथ सफल पार्ने, कसरी चाहिँ विभिन्न किसिमको त्यसको लागि तयारी गर्ने, त्यसै सन्दर्भमा आजको बैठक केन्द्रित रह्यो र उहाँको भिजिटलाई ध्यानमा दिएर जनकपुरका सरसफाइदेखिका कुराहरू, सुरक्षाका कुराहरू र मञ्च व्यवस्थापनका कुराहरू लगायतका भारतीय प्रधानमंत्री मोदी हेलीकॉप्टर से जनकपुर अयबाक आ 3टा हेलीकॉप्टर 12 बीघा मैदान में अवतरण करत। एकर बाद सीधे पूजा पाठक लेल जानकी मंदिर जेबाक आ फेर से 12 बीघा घुरि क नागरिक अभिनंदन ग्रहण केलाक बाद मोदी काठमांडू घुरबाक कार्यक्रम रहल अछि। स्रोतक अनुसार नगर अभिभावक के हैसियत से जनकपुर धामक मेयर लालकिशोर शाह मोदी के नागरिक अभिनंदन करता। प्रदेश नंबर 2 सरकार चालू आर्थिक वर्ष के 3 महीना के लेल 1 अरब 2 करोड़ 5 लाख रुपया बजट आनलक अछि। अर्थमंत्री विजय कुमार यादव काल्हिक बैसार में अगिला अखार महीना धरिक लेल बजट आनलक अछि। मंत्री यादव बजट में किसानक हित सरकारक जीत कार्यक्रम, मुख्यमंत्री स्वच्छता अभियान, स्वच्छ प्रदेश स्वच्छ जनता कार्यक्रम, माछा पालन विशेष कार्यक्रम, मधेश प्रतिष्ठान कोष स्थापना सहितक कार्यक्रम के घोषणा कयलनि। नेपाल सरकारले आगामी दिनमा राजस्व र अनुदानको बाँडफाँड गर्दा यस प्रदेशको जनसङ्ख्याको आकार र मानव विकासको चित्रलाई उचित महत्व दिनेछ भन्ने मेरो विश्वास छ। सरकारका चुनौती। यो सरकारका सामु हाल निम्न चुनौतीहरू देखिएका छन्। सक्षम एवं प्रभावकारी सरकारको उपस्थित जनाई ठूलो त्याग र बलिदानपछि बनेको सरकारप्रति चुलिएको जनताका आशा र अपेक्षाहरूको तत्काल सम्बोधन गर्ने कार्य सबैभन्दा ठूलो चुनौतीको रूपमा रहेको छ। संविधानबाट प्राप्त भएका अधिकारहरू कार्यान्वयनका लागि निर्णय एवं कार्यान्वयन गर्ने कार्य चुनौतीपूर्ण छ। प्रदेश मातहतमा प्रशासनिक संरचनाहरूको निर्माण भइ नसकेको तथा पर्याप्त जनशक्ति समेत नभएका कारण जनतामा चुस्त दुरुस्त र प्रभावकारी ढङ्गले सेवा प्रवाह गर्ने जिम्मेवारी चुनौतीपूर्ण देखिएको छ। प्रदेशको प्रशासकीय संरचनाको निर्माण र तिनका कर्मचारी व्यवस्थापनको लागि सङ्गठन तथा व्यवस्थापन र योग्य जनशक्ति प्राप्त गर्ने कार्य चुनौतीपूर्ण छ। संहिता नयाँ अभ्यास भएकोले 3 तहका सरकारबीच समन्वय, सहकार र समस्तित्वको सिद्धान्तको परिपालन गर्ने सन्दर्भमा व्यवस्थित प्रणाली स्थापित गर्ने कार्य चुनौतीपूर्ण छ। प्रदेश सरकार कृषि, सिंचाई, पर्यटन संगे रोजगारी सृजना करबाक कार्यक्रम लेल सेहो बजट छुट्यौने अछि। बजट मार्फत मुख्यमंत्री राहत तथा पुनर्स्थापना कोष स्थापना करबाक, उद्योग स्थापना कर निजी क्षेत्र लक्षित कार्यक्रम अनबाक, महिला हिंसा बलात्कार दहेज प्रथा बंद करबाक, डाइनो जोगिन प्रथा रोक विशेष कार्यक्रम सेहो घोषणा कयल गेल अछि। प्रदेश नंबर 2 मुख्यमंत्री बालिकाक अभिभावकत्व ग्रहण कयलनि अछि। मुख्यमंत्री लालबाबू राउत काल्हि एक बालिका के अभिभावकत्व ग्रहण कयलनि। बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान अंतर्गत मिथिला आधारभूत विद्यालय कोचरी में आयोजना केने कार्यक्रम में मुख्यमंत्री राउत मिथिला बिहारी नगरपालिका वार्ड नंबर 8 लक्ष्मीनिया कुमारी दासक अभिभावकत्व ग्रहण कयलनि अछि। तहिना और मंत्री आ मेयर उपमेयर सेहो अभिभावकत्व ग्रहण कयलनि अछि। जाहि अनुसार आंतरिक मामिला ज्ञानेन्द्र कुमार यादव, श्रवण मल्लिक, मिथिला बिहारी नगरपालिकाक मेयर अनिल कुमार यादव, प्रीति कुमारी महरा आ उपमेयर अनिता शाह, अंबिका मल्लिक के अभिभावकत्व ग्रहण कयलनि अछि। कार्यक्रम में मुख्यमंत्री राउत प्रदेश सरकार बेटी सबके शिक्षाक लेल अन्य विशेष योजना बेटी पढ़ाओ बेटी बचाओ अभियान में सहयोग कर सब पक्ष संग अपील कयलनि अछि। ओ अशिक्षाक कारण समाज में हिंसा सहितक बढ़ि रहला सँ एहिके अंत्य कर समेत शिक्षा में जोर देल जेबाक बतौलनि। मुख्यमंत्री राउत दलित बालिका सबके लेल सरकार शिक्षा बीमा योजना, दीवा नाश्ता योजना सहित के गृह कार्य क रहल समेत बतौलनि। कार्यक्रम में आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र यादव शिक्षा विकासक मुख्य आधार रहला से एकर लेल प्रदेश सरकार विशेष प्रयास क रहल बतौलनि। तहिना मिथिला बिहारी नगरपालिकाक मेयर अनिल कुमार यादव बालिका सभक लेल नगरपालिकाक समेत विशेष पैकेज अन्य बतौलनि। ओ बेटी जन्मला 35 दिन भीतर जन्म दर्ता कराबऽवला अभिभावक के प्रोत्साहन स्वरूप 3000 रुपया प्रदान केनाइ संगे विद्यालय जायवला सब बालिका के साइकिल उपलब्ध करेबाक घोषणा समेत केलनि। आब समाचार में किछु काल व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद नेपाली कांग्रेस भीतर सभापति देउवाप्रति के आक्रोश कायमे तत्काल महाधिवेशन कर युवा नेता सभक माग। गणतंत्र आ संहिता ऊपर प्रश्न उठाउनिहार सब अपने समाप्त भ जेबाक मंत्री के पंडित के चेतावनी। आ चूरे क्षेत्र विनाश होइत गेला पर पूर्व राष्ट्रपति यादव के चिंता व्यक्त। विश्रामक बाद समाचार में स्वागत अछि। आब समाचारक बाकी प्रसंग। बारा में करेंट लागि कऽ एक युवक के मृत्यु भेल अछि। जितपुर सिमरा उप महानगरपालिका 8 इमली प्रति रहनिहार 28 वर्षक रामनाथ राय भरक मृत्यु भेल अछि। सिमरा उप महानगरपालिका 10 स्थित भगवती स्टील प्राली में वायरिंग के काज करबाक क्रम में करेंट लागल छल। करेंट लगला से घायल भेल रायभरक नारायणी उप क्षेत्रीय अस्पताल वीरगंज में इलाजक क्रम में मृत्यु भेल प्रहरी जनौलक अछि। सप्तरी में जंगली हाथी के आक्रमण से और एक गोटे के मृत्यु भेल अछि। काल्हि भिनसर कोसी टप्पू वन्य जंतु आरक्ष क्षेत्र से आयल जंगली हाथी के आक्रमण से सप्तरी के कंचन स्वरूप नगरपालिका 11 भुवनपट्टी के 40 वर्षक दुर्गी देवी यादव के मृत्यु भेल अछि। हाथी वार्ड नंबर 2 में 2टा घर समेत गिरौने स्थानीयवासी जानकारी देलनि अछि। एहिसँ पहिने कोसी टप्पू वन्य जंतु आरक्ष क्षेत्र से आयल जंगली हाथी के आक्रमण से कंचन स्वरूप नगरपालिका 5 पथरी टोलक 35 वर्षक मंजू देवी आ 45 वर्षक दुर्गी देवी के मृत्यु भेल छल। तहिना हाथी आक्रमण से 2 महीनाक अवधि में सप्तरी कंचन स्वरूप नगरपालिकाक 10 बदगामक 70 वर्षक फूलबादे देवी यादव, हनुमान नगर संजय साफी आ रोशन कुमार झा, भरदाहाक रघुनाथ खंग, बैराक अलाउद्दीन खान, कमलपुरक संगीता यादव, कंचन स्वरूप नगरपालिका 10 13 वर्षक संगीता यादव सहितक समेत मृत्यु भ चुकल अछि। सप्तरीक राजविराज नगरपालिका हटिया बाजार व्यवस्थित कर अल्टीमेटम देने 2 महीनाक बाद व्यापारी सब सहयोग कर लागल अछि। बाजार में जमीन अतिक्रमण क क निर्माण केने झोपड़ी दोकान सहितक संरचना हटाब नगरपालिका जारी केने 15 दिनक म्याद पूरा भेल 2 महीनाक बाद आब व्यापारी सब अतिक्रमण हटाब लागल अछि। राजविराज नगरपालिका हटिया व्यवस्थिति आ कराब योजना सहित बीतल माघ 20 गते सूचना जारी क क 15 दिन भीतर व्यापारी के जमीन खाली कर अनुरोध केने छल। मुदा व्यापारी नगरपालिकाक सूचना अपना सबके व्यवस्थित करबाक उद्देश्य से आयल कहि क विरोध करैत आयल छल। नगरपालिका हटिया के व्यवस्थित कराबक क्रम में बनाबऽ वाला नया संरचना में हटियाक पुरान व्यापारी के प्राथमिकता देबाक आ तत्काल दोसर स्थान में दोकान संचालन करबाक व्यवस्था मिलाओल गेलाक बाद हटिया व्यवसायी अपन जमीन खाली करऽ लागल अछि। मेयर शंभू प्रसाद यादव हटिया के 1 बीघा 11 कट्ठा जमीन सघन शहरी विकास कार्यक्रम अंतर्गत राजविराज नगरपालिका पौने जम्मा 35 करोड़ रुपया अंतर्गत 19 करोड़क लागत में व्यवस्थित कर लागल जानकारी देलनि। एहि हप्ता से पहिने हटिया में शॉपिंग कॉम्प्लेक्स निर्माण कार्य शुरू करबाक सेहो नगरपालिका तैयारी रहल अछि। सरकार राष्ट्रीय योजना आयोगक उपाध्यक्ष में प्राध्यापक डॉक्टर पुष्प कंडेल के नियुक्त केलक अछि। काल्हि प्रधानमंत्री के सरकारी निवास बालवाटार में बैसल मंत्री परिषदक बैसार डॉक्टर कंडेल के राष्ट्रीय योजना आयोगक उपाध्यक्ष में नियुक्त करबाक निर्णय केलक अछि। तहिना योजना आयोगक सदस्य समेत डॉक्टर कृष्ण प्रसाद ओली, प्राध्यापक उषा झा, डील बहादुर गुरुङ, इंजीनियर सुशील भट्ट, मीन बहादुर शाही आ राजकुमार फ्याकल के नियुक्त केने सरकारक प्रवक्ता एवं संचार तथा सूचना प्रविधि राज्य मंत्री गोकुल बास्कोटा जानकारी देलनि। संसदमा पेश गर्न स्वीकृति दिने निर्णय भएको छ। त्यसैगरी सार्वजनिक हितको लागि आवश्यक सेवामा हडताल गर्न निषेध गर्ने सूचना राजपत्रमा प्रकाशित गर्ने सत्य निरूपण तथा मेलमिलाप आयोग सम्बन्धी राष्ट्रिय सभा सदस्यको निर्वाचन गर्न बनेको अध्यादेश सम्बन्धी र राष्ट्रिय चिकित्सा ऐनसँग सम्बन्धित अध्यादेश जारी गर्न राष्ट्रपति समक्ष सिफारिस गर्ने निर्णय एउटा भएको छ। त्यसैगरी वैदेशिक भ्रमण सम्बन्धमा सरकारी पदाधिकारीहरूको सरकार बेपत्ता व्यक्ति के खोजी कर बनल अध्यादेश सत्यानुरूपण तथा मेलमिलाप संबंधी अध्यादेश राष्ट्रिय चिकित्सा संबंधी ऐन आ राष्ट्रिय सभा निर्वाचन संबंधी व्यवस्था कर बनल अध्यादेश स्वीकृति के लेल राष्ट्रपति सोझो सरकार निर्णय क चुकल अछि। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली देशक समृद्ध बनेबाक संकल्प दोहरौलनि अछि। प्रधानमन्त्री ओली देशक सुन्दर सफा आ समृद्ध बनाब एक के बाद दोसर अभियान सञ्चालन करैत आगा बढ़बाक योजना सेहो आगा बढ़ौलनि। प्रधानमन्त्री ओली सरकार देश बनाब प्रतिबद्ध रहल सेहो स्पष्ट कयलनि। ओ देशमे भ्रष्टाचार होबऽ नहि देबाक बतौलनि। प्रधानमन्त्री ओली सरकार किछु नहि करत कहि कऽ भ्रम सृजना करऽ खोजल गेल कहि कऽ एहिमे सचेत रह सेहो आग्रह कयलनि। ओ सरकारक देश हित बाहेक आओर कोनो लक्ष्य नहि रहल सेहो बतौलनि। नेपाल, सुन्दर नेपाल, समृद्ध नेपाल त्यो हामी बनाउँछौँ। सकिन्छ भन्ने तपाईँहरूले यहाँ देखाउनु भएको छ। यस्तै एउटाले एक ठाउँ, अर्कोले अर्को ठाउँ, अर्कोले अर्को ठाउँ गरी गरिकन हामीले गर्दै गयौँ भने सबै ठाउँ यस्तो गर्नु छैन, भ्रष्टाचार गर्न दिनु छैन। हामी भ्रष्टाचार गर्न दिँदैनौँ। हामी सुशासन, कानुनको राज, पारदर्शिता त्यसमा चलाउँछौँ। विकास निर्माणका निम्ति योजना बनाउँछौँ। बेथिति होइन, थितिमा चल्नुपर्छ मुलुक। थितितिर लान्छ। थिति मान्दैन कसैले भन्छ भने मैले भन्नुपर्छ अहिलेको सरकार बेथितिका अगाडि नेउरिँदैन, थितिमा ल्याएर छोड्छ, थिति कायम गर्छ। थितिमा चल्छ। कसैले जिद्दी गर्ला, कसैले अहङ्कार गर्ला, कसैले दम्भ देखाउला, थिति मान्दैन, यो गर्छु त्यो गर्छु भनेर। तर जहिले पनि एउटै कुरा, जहिले पनि एउटै कुरा। उहिले हामीले तानाशाहीका विरुद्ध लड्नु थियो, जनतालाई अधिकार सम्पन्न बनाउनु थियो, त्यसकारण आन्दोलन गर्नु पर्यो। तिमीहरूले पनि आन्दोलन गरेका थियौ, किन नगर्ने? सडक चल्न दिन्न, मलाई मन परेन भनेर बाटोमा निस्किने, सडक जाम गरिदिइहाल्ने, किन गर्ने भन्दा उहिले तिमीहरूले गरेका थियौ। कम्युनिस्ट आन्दोलनलाई नयाँ उच्च प्रधानमन्त्री ओली देश मदन भण्डारी देखाउने बाटसँ आगा बढ़बाक सेहो बतौलनि। कार्यक्रम में एमाले के वरिष्ठ नेता एवं पूर्व प्रधानमंत्री माधव कुमार नेपाल काठमांडू के सड़क निर्माण के विलंब भ रहल कहि कऽ सरकार के गंभीर ध्यान आकर्षण करौलनि। वरिष्ठ नेता नेपाल वर्तमान सरकार देश में भ्रष्टाचार होबऽ नहि देबाक विश्वास समेत व्यक्त कयलनि। नेपाली कांग्रेसक युवा नेता सब तत्काल महाधिवेशन कर पार्टी सभापति देउवा संग माग कयलक अछि। पार्टीक जारी केंद्रीय कार्य समिति के बैसार में कांग्रेसक युवा नेता गगन थापा 50 पृष्ठक लंबा लिखित प्रस्ताव पेश करैत तत्काल पार्टी के महाधिवेशन माग केने अछि। युवा नेता सब थापा, प्रदीप पौडेल, चंद्र भंडारी, धनराज गुरुङ सहित तत्काल महाधिवेशन आयोजना नहि कयल गेला पर पार्टी गंभीर क्षति भोगबाक चेतावनी समेत देलक अछि। नेता थापाक प्रस्ताव में 1 वर्ष भीतर पार्टी के महाधिवेशन समाप्त क लेबाक लिखल गेल अछि। खास गरी हामीले 2048 सालदेखि यहाँसम्मको यात्रालाई एकचोटि सीमावलोकन गर्नै पर्छ। 48 सालमा 38% को हाराहारीमा मत ल्याएको नेपाली काङ्ग्रेसले आजको दिनमा 50% भन्दा बढी मत ल्याउने अवस्था भएको भए कतिवटा पार्टी मिलेर निर्वाचन हामी हार्यौँ भन्ने खालको तर्क गरेर राख्नुपर्ने अवस्था आउँदैन। हाम्रो मत बढेन, हामीले मत बढाउनै सकेनौँ। त्यहाँदेखि लगातार ओह्रालो लाग्दै लाग्दै आएको पार्टीको मत 70 सालको निर्वाचन कम्युनिस्ट पार्टी कि विलय भएका छन् कि नाम परिवर्तन गरेका छन्, छेउको भारतमा समेत पनि पहिलादेखि सरकारमा बसेका कम्युनिस्ट पार्टीहरू सबै सत्ताबाट बाहिर पुगेका छन् हैन। तर नेपालमा चाहिँ अचम्म लाग्दो पाराले 26 वर्षमा माओवादीको ठुलो विद्रोह पनि देख्यौँ हामीले र अब अहिले करिब करिब 48-49% नेपालमा कम्युनिस्ट मतदाता भएको अवस्था छ, जुन हामीले प्रयास गऱ्यौँ। त्यसपछि हो 2070 को निर्वाचन पछाडि एउटा अभूतपूर्व मौका आयो। पहिलोपटक स्वर्गीय सुशील कोइरालाको बैसार पार्टी एकताबद्ध ढंग से आगा बढ़बाक प्रवक्ता शर्मा विश्वास समेत व्यक्त कयलनि। आब समाचार में पुनः किछु काल व्यावसायिक विश्राम। विश्रामक बाद गणतंत्र आ संहिता ऊपर प्रश्न उठौनिहार सब अपने समाप्त भ जेबाक मंत्री पंडित के चेतावनी आ चूरे क्षेत्रक विनाश होइत गेला पर पूर्व राष्ट्रपति यादव के चिंता व्यक्त। विश्रामक बाद समाचार में पुनः स्वागत अछि। आप समाचारक बाकी प्रसंग। संघीय मामला तथा सामान्य प्रशासन मंत्री लालबाबू पंडित गणतंत्र आ संहिता ऊपर प्रश्न उठाबऽ वाला सब अपने समाप्त भ जेबाक चेतावनी देलनि अछि। मंत्री पंडित लोकतंत्र के कमजोर होबऽ नहि देबऽ सरकार सचेत रहल सेहो बतौलनि। काल्हि लोकतंत्र दिवस के अवसर में काठमांडू में भेल कार्यक्रम में ओ जनता के अधिकार के संस्थागत करैत जारी भेल संविधान के कार्यान्वयन क आगा बढ़बाक सेहो स्पष्ट कयलनि। सहभागी र नेतृत्व गरेको व्यक्तिहरूका लोकतन्त्रलाई कुनै पनि दिन कुनै पनि हालतमा कमजोर देख्न, बुझ्न र सुन्न चाहन्न। नेपालमा धेरैवटा परिवर्तनहरू भएका छन्। 7 सालको परिवर्तन साथसाथै 45-46 को परिवर्तन, 62-63 को परिवर्तन। हामी प्रजातान्त्रिक लडाई को सुरुवातदेखि अहिलेसम्म आउँदा धेरै को रगत बगेको छ, धेरै घाइते अपाङ्ग हुनु परेको छ, तर सबैको सहयोगले नै हामी राणा शासनदेखि अहिलेसम्म आह्वान जारी गर्ने तहसम्म पुग्यौँ र आउन सक्छ। मंत्री पंडित लोकतंत्र कमजोर भेल अपना सुन समेत नहि सकबाक सेहो बतौने छलथि। पूर्व राष्ट्रपति डाक्टर रामवरण यादव चुरे क्षेत्रक विनाश होइत गेला पर चिंता व्यक्त कयलनि अछि। पूर्व राष्ट्रपति यादव 6 लाइनक हुलाकी राजमार्ग बनेबाक सरकार के योजना प्रति सेहो असंतुष्टि व्यक्त कयलनि। काल्हि काठमांडू में आयोजित चूरे संरक्षण संबंधी अंतरक्रिया कार्यक्रम में ओ चूरे के तत्काल संरक्षण नहीं कयला पर देश के आधा जनसंख्या के पिया वाला पानी के समस्या अयबाक दिस सेहो सचेत करौलनि। पूर्व राष्ट्रपति यादव पहाड़ में डोजर चला कऽ खेती योग्य जमीन नष्ट करबाक काज भेल कहि कऽ एहिसँ भूखमरी अयबाक सेहो बतौलनि। ओ चालू विकासक मॉडल में परिवर्तन नहीं भेला पर देशक भयानक संकट में फंसबाक चेतावनी सेहो देलनि। तराईमा तपाईँको पानीको बदलामा त पेट्रोल पियाउनुहुन्न त हो, पानी त पानी नै चाहियो तपाईँको, यसको अल्टरनेटिभ त संसारमा आएकै छैन। त्यसले गर्दा भयावह स्थिति छ। हुन त अब त्यति नै होइन, किन मैले भनिसकेँ कि हाम्रो हिमालको बर्फ पुगिरहेको छ, हाम्रो पहाडमा तपाईँको हाम्रो चाहिँ विकास भइरहेको छ, सब ठाउँमा डोजर लगाइरहेको छ, सब ठाउँमा। फेरि पहाडी के भन्छ देशहरूमा संसारमा त्यसको विकासको अर्को मोडल छैन। सब ठाउँमा पहाडमा पनि तपाईँको 4 लेन बनाउनै पर्यो र तराईमा 6 लेन बनाउनै पर्यो। अब तराईमा तपाईँको त्यो हुलाकी राजमा पनि 6 लेन बन्नु, अच्छा त्यसपछि यो पूर्व पश्चिम राजमा पनि 6 लेन बन्नु। सारा र यो गिटी बालुवा चाहिँ जो गरिरहेको छ अहिले मैले देखिरहेको छु कि रूपन्देहीमा, अहिले कैलालीमा, डोटीमा, पूर्वमा तपाईँको सुनसरीमा, सब के भन्छ उदयपुरमा, यो उदयपुरमा यतातिर सप्तरीमा, सप्तरीदेखि सिराहासम्मदेखि लिएर यहाँ रथरसम्म बारासम्म तपाईँको सारा चाहिँ के भन्छ खनेर खत्तम भइरहेको छ। यो भयावह स्थितिबाट कसरी देशलाई बचाउने? आधा जनसङ्ख्या त्यत्रो। पूर्व राष्ट्रपति यादव पहाड़ में डोजर आतंक फैला कऽ चरम रूप में वन विनाश भऽ रहल सेहो बतौने छलथि। लास्ट is अपन समाचार के अंत में प्रमुख समाचार एक बेर फिर से। जानकी नवमी जनकपुर सहित विभिन्न स्थान में धूमधाम संग मनाओल गेल। जानकी मंदिर में जन्मोत्सव कार्यक्रम भेल। भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जनकपुर भ्रमणक तैयारी तीव्र, प्रदेश सरकार आ सुरक्षा निकाय बीच परामर्श। प्रदेश नंबर 2 सरकार से 3 महीनाक लेल बजट प्रस्तुत, 1 अरब 2 करोड़क बजट आनल गेल। बारा में करेंट लाइक क एक गोटे के मृत्यु। सप्तरी में जंगली हाथी के आक्रमण से एक गोटे के जान गेल। आ नेपाली कांग्रेस भीतर सभापति देउवा प्रति के आक्रोश कायमे तत्काल महाधिवेशन कर युवा नेता सबक माग। बेस त अपन समाचार अखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।